कहल जाइत छै जे कैंसर ततेक खतरनाक बीमारी छै जे लोक के जीवते जिंदगी मृत्यु भोगा दैत अछि। आ से ई सब कहबाक कारण ई जे मिथिला में सेहो दिनानुदिन कैंसरक मामला बढ़ि रहल अछि। वा एकरा एना कही जे मिथिलाक एकटा जिला कैंसरक मुँहथरि पर ठाढ़ अछि, जे कि चिंताक कारण अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में मिथिला क्षेत्रक बेगूसराय कैंसरक लेल हॉट स्पॉट जकाँ बनल अछि, कारण एहि इलाका में लगातार कैंसर रोगी भेट रहल अछि। सदर अस्पतालक कैंसर टीम जिलाक सब प्रखंड में जा जा कऽ कैंसर रोगी सबके ताकि रहल अछि आ यह क्रम में अगस्त मासक डाटा चकित करऽवला सोझायल अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे अगस्त मास बेगूसरायक लेल खतराक घंटी बजा देलक अछि। जनतब दी जे एहिठामक पुरुष आ महिला सभक संग बच्चा सबके सेहो कैंसर के चपेट में आबैत देखल जा रहल अछि। बड़का चौंकावा वाला बात तऽ ई छै जे एहिठाम कैंसर मरीजक बढ़ैत संख्याक पाछा मात्र तंबाकू जिम्मेदार नहि अछि, बल्कि रिपोर्ट में सोझा आयल कारणक मुताबिक कम उम्र में बियाह सेहो एकर मुख्य कारण बनल अछि। से जिला भरि में घुमि घुमि कऽ कैंसर रोगीक ताकि रहल टीमक अनुसार रिसर्च में ई खुलासा भेलैक अछि जे लड़की सभक कम उम्र में बियाह, कम्मे अवस्था में बाल बच्चा हैब सेहो कैंसरक प्रमुख कारण के रूप में सोझा आयल अछि। टीमक मुताबिक सबसँ बेसी महिला लोकनि स्तन कैंसरक शिकार भऽ रहली अछि। से एहि इलाका में कैंसर के रोकथामक लेल शीघ्रे कोनो ठोस पहलक आवश्यकता छै। जनतब दी जे एहिठाम जुलाई अगस्त मास में कुल्लम 176 गोटे कैंसरक संदिग्ध मरीजक रूप में भेटला अछि। से कहवा में कनियो असौकर्य नहि जे ई रिपोर्ट जिला प्रशासनक कार्य योजना पर सवाल ठाढ़ कऽ देलक अछि। अब देखब शेष ई छै जे प्रशासन दिससँ एकर रोकथामक लेल की कोना प्रयास कयल जाइत अछि। एहिठाम इहो बुझब जरूरी छै जे सितंबरक पहिल सप्ताह में सदर अस्पताल दिससँ अगस्त मासक जे कैंसर स्कैनिंग रिपोर्ट जारी कयल गेल, ओहि रिपोर्टक मुताबिक कुल 2304 लोकक जांच कयल गेल, जाहिमे 112 गोट कैंसरक संदिग्ध रोगी भेटल अछि। जखनकि जुलाई मासक रिपोर्ट में 1545 लोकक स्क्रीनिंग भेल, जाहिमे 64 गोट कैंसर रोगी सोझायल छलाह। चिंताक गप ई जे एहि रिपोर्टसँ इहो खुलासा भेलैक अछि जे जिला में सब मास कैंसरक मरीजक संख्या लगातार बढ़ि रहल अछि। जनतब इहो जे रिपोर्टक अनुसार सबसँ बेसी रोगी साहेबपुर कमाल प्रखंडसँ सोझायल अछि। एहि प्रखंडक आबादी में एकटा पैघ हिस्सा अल्पसंख्यक समुदायक अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।